कबीर बाबा भजन में लिखलखिन है, जो सुख पायो राम भजन में सो सुख नहीं अमीरी में, मन लगा मेरो यारो फकीरी में। जे सुख मानव के भगवान के भक्ति भजन में होई छै, उ सुख मानव के अमीरी में नहीं होई छै। अमीरी में जोड़ते जोड़ते समय बीत जाय छै। जब गांव में 50 बीघा जमीन भए गेल, आई आप अक्षय लाल यादव और मुकेश यादव की ओर से 51 रुपए का पुरस्कार है। भगवान श्रद्धालु की मनोकामना को पूर्ण करे। जय हो दानी महाराज की जय हो। बाबूजी जब गांव में 50 बीघा जमीन भए गेल, मन में सोचलक जे सहरसा में जे 5 कट्ठा जमीन डीबी रोड में या महावीर चौक पर भए जैती तो अच्छा रहती। सहरसा में जब 5 कट्ठा जमीन भए गेल, मन में सोचलक जे पटना में जे रेलवे स्टेशन के बगल में जे 2 कट्ठा जमीन भए जैती है बढ़िया रहती। पटना में जब जमीन भए गेल, मन में सोचलक दिल्ली में जे 1 कट्ठा जमीन भए जैती है तब बढ़िया रहती। बाबूजी अमीर में मानव के सुख नहीं हुई। आई आप मुकेश यादव, आशीष कुमार और अभिषेक कुमार के ओर से 51 रुपए का पुरस्कार है। भगवान श्रद्धालु की मनोकामना को पूर्ण करे। जय हो दानी महाराज की जय हो। आपकी समस्त परिवार की जय हो। जय हो। बाबूजी माँ बहन बाबू भैया सब, अमीरी में मानव के दुखे दुखी है। बाबूजी जते संपत्ति होते मानव के टेंशन, संपत्ति कम रहे छै आ मानव के टेंशन भी कम होय छै। बाबू जी हाँ। ज्योति बाबा कहलकै ठाकुर जी जे सुख हमरा केदली में अहाँ के भक्ति करे में हमरा मिललै, अहाँ के जप करे में मिललै, अहाँ के तप करे में मिललै, आब सुख हमरा जीवन में कतै नहीं मिलतै। हमरा केदली जंगल से जाय के मन नहीं करैया। किया? एक बेर अहाँ एक बेर अहाँ मोह माया में से हमरा केदली जंगल ले लिए। केदली में 12 बरस तप के लिए हम तपस्वी बन गेलिए, हम ब्रह्मचारी बन गेलिए। हमरा अब केदली से जाय के मन नहीं करैया। अहाँ के जे मन ये हमरा केदली से पॉपी ले जाय के, हमरा साथ केदली जंगल में सत करो। धर्मराज बाबा कहलकै में सत के की बात छै? बोला हमर वचन कोनो खाली होई छै? हमर वचन कोनो मिथ्या होई छै? झूठ होई छै? वचन देलिए बोल। ज्योति बाबा कहलकै सरकार जे कहबै हमर कहल बात क्या देबै? भगवान कहलकै बोला ने। ज्योति बाबा कहलकै ठाकुर जी सुन लिअ ध्यान से। सज्जन वृंद माँ बहन बाबू भैया सब, हमरा नालिस्ट के पिताश्री बाबूजी बहुत सीरियस थे, लगभग 10 दिन से तबीयत खराब रहे। सज्जन वृंद टुनटुन यादव अमन कुमार की ओर से 25 रुपए का पुरस्कार है, बहुत बहुत धन्यवाद। सज्जन वृंद अब प्रसंग के लगभग पूरा क्या के हम अपना वाणी के विराम दे। सज्जन वृंद माँ बहन बाबू भैया सब, माँ बहन बाबू भैया सब, ज्योति बाबा धर्मराज बा के कल के ठाकुर जी 12 बरस के अंदर अहाँ के जतेक दुख दे के भेल अहाँ हमरा दिल, अहाँ के दुख दिल सहन के लिए बढ़िया कर्म के लिए तब ना केदली से ला जाए ले लिए ये भगवान कल के बढ़िया कर्म के तू करबे केल हो। ज्योति बाबा कल के ठाकुर जी 12 बरस के अंदर अहाँ के जतेक दुख दे के भेल दिलिए, अहाँ के दुख दिल सहन के लिए आई बढ़िया कर्म जब के लिए आई केदली जंगल से पोपीपुर तक में हम जे कहब हमर कहल बात कलाई न पड़ो। धर्मराज बाबा कहलकै ठीक छै चलो, तू जे कहबो तोरे कहल बात करबा, लेकिन चलो। ज्योति बाबा मन में सोचल के रास्ता में करते कि नहीं करते, कोना विश्वास होते। भगवान के कहलकै ठाकुर जी रास्ता में करबै कि नहीं करबै, बात के विश्वास नहीं होइए, ओहि बात हमरा है पोपी केदलिए जंगल में प्रमाण मिले के चाही। भगवान कहलकै की लभो प्रमाण। ज्योति बाबा कहलकै ठाकुर जी सुन लिया, जै समय में केदली एलिए कोढ़िया शरीर लाके, केदली जंगल के जीव जंतु पशु पक्षी हमरा कोढ़िया शरीर के देख के हंसे रहे, ए केदली के डाब कुश हमरा तरहत में तरबा में गड़े रहे, लागे रहे हमर छन छन प्राण उड़ि जेते। जीव जंतु कहे रहे देखो ने केहन कर्म कैल हो जे भगवान कोढ़ी शरीर बना देलका, समाज के लोग भगा देलका, जंगल में आबि के तोहर वास भेला। बढ़िया कर्म के लिए तब ने केदली से ला जाय लिए, कहिना बढ़िया कर्म के लिए ठाकुर जी आई जीव जंतु से बदला ला के जेबे। भगवान कहलकै की लेबो बदला। ज्योति बाबा कहलकै केदली में आग लगा दियो, जीव जंतु के जला के मारि दियो। भगवान केदली जंगल में आग लगा देलकै। ज्योति बाबा कहलकै ठाकुर जी अहाँ के दिल में तनियो को दया माया नहीं है। भगवान कहलकै की भला। कहलकै एक जीव के कही के अनुसार केदली में आग लगा देलिए, करोड़ों जीव के आग में जला के मारि देलिए, जीव हत्या के एकरा संग साथ जेतै। भगवान कहलकै तुहे ने कहलो आग लगबै ने। ज्योति बाबा कहलकै ठाकुर जी हम ही जे कहलो आग लगबै त फिर हम ही कहै छो केदली जहिना हरा भरा रहे, जहिना जीव जंतु वास करे रहना करवा दियो तब जा। भगवान कहलकै खन के जो केदली में आग लगबै ने, खन के जो जीव जंतु के जिलाबै ने ना किया करे छे। ज्योति बाबा कहलकै इतने गो ने और सुन लिया ठाकुर जी, ए केदली में आग लगेलिए, ए केदली जंगल के वन गौठा के आग हमरा चादर में बांधि दियो, ए केदली जंगल से पोपीपुर तक कोई चादर का आग धधकल जाय के चाही, एको गो सूत जले के नहीं चाही, एको गो सूत अगर जल जेता लहक जेता हम जो देख लेबा वह जगह से देखले बाट केदली के रहता लौट के केदली चलि एबा, धर्म के नाम में कलंक लगा के। धर्मराज बाबा कहलकै ठीक छै। ठाकुर जी ज्योति बाबा के चादर में आग बहिन देलकै, ज्योति बाबा के हाथ में चादर के आग पकड़ा देलकै। ज्योति बाबा कहलकै आब केदली हरा भरा करियो। बजरंग बली के कहलकै जे केदली में माया के वर्षा बरसा दियो, केदली जहिना हरा भरा रहे ओहिना भए जेतै। केदली पुनः हरा भरा भए गेलै। ज्योति बाबा ओहि जगह से पोपी नगरी के बाट उठा लेलकै। आब गंगा नदी के किनार जेतै, जल भरतै, कुश के खोचरा में जल लेतै, सिक्की के भार बनैते, एक बगल आग के भार, दोसर बगल जल के भार, सैनी वृक्ष के फरियाद लेतै। राजा चंद्रबली के पांचों बेटा जे 6 बरस 2.5 महीना से मरल छै, पांचों बेटा के जिलैते, अंधन लक्ष्मी के लौटैते, आ तब गुरु बाबा पोपी नगरी जेते। बाबूजी अब सब श्रोता भगवान से क्षमा चाहब, हमरा मंडली से जे भी गलती भेलै तऽ सब बच्चा समझ के माफ करबै। आ समय भी लगभग 5 घंटा से ज्यादा होने जा रहल छै बाबूजी। माँ बहन बाबू भैया सब आबू सब मिलके हाथ से ताली बजा के भगवान के नाम लिया। गोविंद जय जय गोपाल जय जय, राधा रमन हरि गोविंद जय जय, राधा रमन हरि गोविंद जय जय, ब्रह्मा की जय जय विष्णु की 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 जय जय, उमापति शिव शंकर की जय जय, उमापति शिव शंकर की जय जय, उमापति शिव शंकर की जय जय, माता की जय जय पिता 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 की जय जय, ज्ञान दे भैया गुरुदेव की जय जय, ज्ञान दे भैया गुरुदेव की जय जय, ज्ञान दे भैया गुरुदेव की जय जय, गोविंद जय जय गोपाल जय जय, गोविंद जय जय गोपाल जय जय, बोलो राधा रमन हरि गोविंद जय राधा बोलो राधा रमन। गोविंद जय हो राधा रमन हरि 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 बोलो बोलो गोविंद जय हो सतगुरु राधा की रमन हरि ठाकुर गोविंद भगवान जय की राधा सब रमन संतन हरि की गोविंद जय जय हो राधा प्रभु। रमन हरि गोविंद। प्रियो, अभी आप सब सुने रहिए न्यू माँ भगवती धर्म गाथा भगत मंडली गायक पंकज पंजियार, ग्राम पंचायत बिलवारा, प्रखंड सिंधी, बख्तियारपुर, जिला सहरसा। जे नन्हा मुन्हा कलाकार के स्वर महोत्सव Pankaj Panjiyar official YouTube channel के माध्यम से और पंकज पंजियार सहरसा फेसबुक पेज के माध्यम से ऑडियो वीडियो भगत मोबाइल में देखे एवं सुने हेबै। हमरा मंडली से जे भी गलती भेलै तऽ अहाँ सब बच्चा समझ के माफ करबै। एहिना अहाँ सब आशीर्वाद दियौ, एहिना अहाँ सबके चरण के हम सेवा करैत रहौ। बोलो बोलो सच्चे दरबार की जय। आई आप पिता सहदेव यादव, अनरजीत यादव, फूलो यादव, इंदल कुमार, फुलिंदर कुमार और सुंदर सुलिंदर कुमार ग्राम औरौली के ओर से 105 रुपए का पुरस्कार है। भगवान श्रद्धालु की मनोकामना को पूर्ण करे। जय हो दानी महाराज की जय हो, आपके समस्त परिवार की जय हो। अब सब श्रोता भगवान से पुनः हम क्षमा मांगे छौ।